कथी है बहुत तरह के केकरा पूछे के लिए बाजार मैया बढ़िया मकई में नींबू दे दे के खाए के मन कर जब मैया नहीं रहते जब सैया नहीं रहते तब जो यहाँ बाजार क्या अगर है डंडा से डंडा तोड़ दिए तो क्या मुझे देखने आका क्या क्या कर मन का कर चल रहा है हमरा नहि पुछलक यौ केकरो टाइम दै छियै अहाँ क्या बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। कतऽ गेलियै यौ पहला बाड़ी जाइ छियै 2 घंटा ओतऽ नहि गेलियै खाय गेलै कतऽ गेलियै नहि छी घरमे आँ नहि छी घरमे कतऽ गेलै नहि गेलै अच्छा देखै छियै खड़ा छियै देखै छियै कखनी आबै छै नहि आबै छै बैठै छियै एतै बैठै छियै देखै छियै कखनी आबै छै नहि आबै छै कतऽ गेलै नहि गेलै थाहे छै ने 2 घंटा खेत गेलियै खेतमे 2 घंटा नहि गेलियै ओतऽ सबटा चास खा गेलै घर एलियै तऽ नहि छै कतऽ गेल छलियै यौ कतऽ गेल छलियै बाजार गेल रहियै बाजार गेल छलियै हाँ हम गेलियै खेत तऽ अहाँ गेलियै बाजार काम रहे चल गेल की भेलै यार हम खेत से आबि जेतियै तब अहाँ जतियै बाजार नहि जरूरी रहे चल गेल हम घर जे एलियै तऽ अहाँके नहि देखलियै अहाँ कतऽ गेलियै कहलू तऽ बाजार गेल रहियै बाजार अहाँके जायके काम छिकै आ चल गेल तऽ की भेलै यौ बाप रे कहियो हम्मा देतियै हमरा बोलते कथी नहि छै नहि छै हमरा लाबती ने बाजार से अहाँ चलि जइयै बाजार हम 2 घंटा गेलियै ओतऽ देखै लए खेतमे तऽ अहाँ चलि गेलियै बाजार आँय बस एना चलि गेलियै मन भए गेलै चलि गेलियै हमरो बस। तऽ घुमै लए मन लागै छै ने अहाँ घुमैके मन लगै छै तऽ हमर रहतै साथे जैतियै घुमै लए अहाँ एती कखनी एती नहि एती टेंशन एना नहि था रहते कखनी अयतियै नहि अयतियै हाँ। आँय कखनी अयतियै नहि अयतियै ई कोइ बात भेलै आँय कखनी अयतियै नहि अयतियै कोइ बात भेलै आँय बाजार जे गेलियै केकरा पीछू देखै गेलियै केकरा देखै छलियै अहाँ बाजारमे ककरा देखै छलियै केकरा देलियै टाइम अहाँ बाजारमे जब अहाँ जानलियै कि हमरा घरसँ 2 घंटा जाइ छै खेतमे रहबै खेत नहि गेलियै 2 घंटा पहिले तऽ सबटा चास खाइ गेलै गो अहाँ बाबू गो बाबू गो की की कहै छियै यौ बाप रे बाप की की कहै छियै? खाली बुझि रहलियै देखै लए चलि गेलियै बस केकरा छलै बाजारमे कहियो टाइम दै छियै अहाँ किया वएह नजर आबै छै अहाँके हमरा एते दिन वएह लगै छै। एते दिन हमरा एतने चिन्हलियै हँ आँय अहाँ बोलै छियै बाजार गेलियै तऽ की भेलै अहाँ बाजार गेलियै तऽ की पीठमे लिखल छै अहाँ कथी लए गेलियै नहि गेलियै बाजारमे हम कहै छी ने अहाँके हम गेल रहियै ना घुमै लए गेल रहियै कहलहुँ ने अहाँके आँय कहलहुँ ने अहाँके बुरे घुमल गेलियै जे हँ जे मनमे हेतै वही करबै अहाँ हे भगवान बेकारे चलि गेलियै बाजार हे तेरी के हो की भेल अहाँके टेंशन की यऽ हेतै ने एक तऽ तोरा 2 कट्ठाके चास खतम भए गेलै ओतऽसँ आबै छै तऽ घरमे नहि मिलै छै आ बोलै छियै बाजार गेलियै तऽ भए गेलै ने ले दिमाग शान्त करू की भेलै कहू भेलै आइ दिन से नहि जेबै भेलै केकरा पूछै गेलियै बाजार अहाँ गाँव तरह के केकरा पूछै गेलियै बाजार अगर है डंडा से डंडा तोड़ दिए तो क्या मुझे देखने आका बाबू को हाँ? बता रहा को पूछ हाँ? के जाए पड़ते हमरा तो पूछते ना हे भगवान घर में आदमी नहीं छे छोड़ हाँ? ना मैया हाँ मैया मैया कथी करते या मैया हाँ? छोड़ ना हाँ मैया कथी करते ते तेरे के पूछ मैया कथी करते की हम नहीं जा सके छी बाजार खाली एहिटा के टांगिए हमरा टांग नहीं छै तो हमरा बोलती ना हमरा बोलती क्या बोलती अहाँ के हाँ अखनी मारे क्या बजे थे आगे मैया बचत के मैया बजे थे हां बचत क्या बुझि गेलियै अहाँ मैया की भेलै नहीं अब इसमें मैया ई बाजार गेलै तो हमरा भेजलै कि बौआ तो खेत में जो 2 कट्ठा चास छै ओतऽ हाँ गाय माल बेसी चलै छै खुला जगह छै हम ओतऽ गेलियै एहि बाजार चलियै तोरा बुझि गेलो बाजार हमरा नहि पुछलक यौ नहि पुछलकै नहि। हम ओतऽ से आबै छियै तऽ पूरा चास खा गेलै सबटा ओतऽ से आबै छियै तऽ घरमे नहि छै आ कहै छै हम बाजार गेलियै आ बाजार गेलियै तऽ कथी तऽ भेलै से ओकरा पूछी ना तऽ हमरा की कहै छी ए सुन ना तोरा पूछि नहि गेलौ नहि गेल हमरा पूछि कऽ नहि तऽ केकरा पूछि गेलियै अहाँ मैया भोर में जहाँ कहना रहिए ना देखियो बाजार में मकई तक भेटे छै कि नहि भेटे छै वएह देखे ला गेल रहिए हम नहि छै अखनी मकई तऽ भेल मकई ताकै लए गेलो तऽ हमरो कहलको जे मैया हम मकई ताकै जाइ छियै कि मड़ुआ ताकै जाइ छियै तऽ हमरा की कहै छी जो ने ओकरा पूछी कतऽ जाइ छौ ने घर हम मारबो करियै तो कहै छै नहि मार तऽ कथी करियै एकरा पूछ भेलै ना आइंदा के बाद नहि जेबै भेलै ना बात खत्म करू ना बाप रे मैया बाप। सुनला बाप रे बाप लागै छै एकरे सबके टांग छै हमर मन नहि छै जाइ घूम जब अहाँके बाजार जाना छलै जब हमर घरमे नहि छलै तऽ मैया छलै घरमे ने तऽ मैया गोली किया नहि गेलै मैया कहै छै गोली नहि गेलै मैयो मनियो कतऽ न रहे तखनी कोई नहि तऽ रहे वही टाइम अहाँके जाना जरूरी छलै बाजार हमर 2 घंटाके बाद एतियै मैया 1 घंटाके बाद एतियै अरे ने घरमे बारे हाँ मैया जे हमरा आर के घर में एलियै रहे बियाह के हाँ। तऽ कोनो हटिया बाजार नहि करैत रहियै जहिना जहिना सुनै छियै कथी बोलै छै मैया तहिना तहिना करैत रहियै एकरा सन के बल बोहर पुतोह हमरा कतौ नहि भेटल तहिने गाम से बोहर बाप रे बाप एक दिन की निकलि गेलै तऽ बाप बाप करै छियै लोक के पुतोह देखै छै सजमनि तजमनि की की लए लए के जाइ छै बाजार हमरा सबके कतौ नहि जाय दै छै दिमाग खराब करै छै खाली अहाँ ओतऽ कतऽ जाइ छियै कथी करबै तऽ हमरा की करबै यहाँ कथी बोलै छै मैया सुनू पहिले तऽ वएह तऽ कहै छियौ ओकरा जे कतबो सिखेबो तऽ गिद्दीमे कथी छौ गहूँमके भूसी तऽ हम मारै छियै तो किया आबै छै बोला नहीं मारू छोड़ दियौ पुतो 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 करै छै तऽ तैयो तऽ माजा लग जाइ छै तैयो माजा लग जाइ छै धूर पुतोहके मारै छै माँ खराब हाँ? इतनी इतनी बात ऐसे बड़का अपने कहै छै गहूम देखा अथी के मकई देखाबू कनिया मकई खाए के मन छै वो कचका कचका मकई अहीं जी के बातो बदल देलिए साँझ के ओते जी नहि छै लुकुर कुकुर खाय के भोर के जे किया मन मकई तऽ? खेतै या किछो खेतै मकई खाए के बड़ मन करै छै बहुरिया मकई में नीमो दे दे के खाए के मन करै छै किया के करले मन ककर चल रहा है तऽ कहीं ना गे कहिया माँ खाय सब छौ। बात तोरे दोनो में हम कथी छी बीच में गे अरे तऽ पूछ ना तो भेजै छै आई कहै छै तू भेजै छै अरे, आ तो कहै छै नहि भेजै छै पढ़ेलकै नहि पढ़ेलकै नहि मैया के हम गलत दोष नहि देबै हाँ। पढ़ेलकै नहि मैया भोर के कहना रहे हमरा हाँ कहना रहे तो बहुरिया भोर में कहलके हाँ। हम अतिये ओतऽ से तब बोलतिये चलू मैया मैया खास इच्छा छै मकई अहाँ गेल रहियै जैतियै, खेत, अहाँ तऽ गेल रहियै कत्ता में खेत। खेते में रहि जैतियै कोनो दिन तऽ अहाँ खेतीमे रहि जाइ छियै ने साँझ के आबै छियै ने हमरा से साँझ भए गेलै ई 2 बजे से साँझ भए गेलै साँझ तऽ पड़ि गेलै 4 तऽ 2 बजे से अहाँ चलि जेबै बाजार चलि जेबै हमरा आधो घंटा नहि भेल छै गेला बुझलियै आ जस्ट गेल मैया रहियै हम अरे बोल ना रे कपार कखनी से तो नहि देखै छै घर में हम बस 2 घंटा मैयो लगल नहि छै अंगना मैयो कतऽ गेल पूछू तऽ कतऽ गेल गेली हमे तऽ चल गेलियै तऽ बीड़ा आर देखै लए देखलियै कहलहुँ ने माँ के मैयो नहि रहै अंगना में जब मैया नहि रहते जब सैया नहि रहते तब जेबै हम बाजार हाँ देख तुरंत हाँ? चलि एलियै अहाँ सब रहते झमेला भए जेतै तुरंत गेलियै तुरंत चलि एलियै मकइयो देखेलियै नहि छलै बाजार में हे मैया देखै ने मुँहे लगलो बोलै छै मैया तऽ वएह तऽ मारै छौ तऽ तोही कहै छै नहि मारू ले मार तो ही मार मारे वाला बात कथी एलै मकई देखा के देख के चलि एलियै मारे वाला बात कथी एलै केकरा टाइम देलियै बाजार में हमर बाप के देने रहियै भेलै आब हमर बाप एलै बाजार में हाँ तऽ यहाँ किया नहि एलै घर पर खसवा नहि तऽ दिमाग खराब कर हाँ? तखनी से हम कहि घर में किया नहि एलै बाप यहाँ के ओतऽ के बाजारे में किया मिल मिललियै रे बदर खसुआ हाँ, बदर खसुआ टाइम छियै देने हमरा। रहियै, बदर खसुआ रे मुँह झौसा ककरो हाँ? टाइम नहि देने रहियै हम बुझली तू ककरो टाइम नहीं अखनी कहै देने छै बाप के देली टाइम तब बार पूछे छी 10 बार 50 बार पूछ लेली बात दिमाग खराब भए गेल अखनी के लिए बाजार में बाप लगा के। कते चढ़ के बात बोलै छौ तोरे सामने ने पड़े मारै छौ ने पुतो पुतो अखनी के मारै तो चढ़ी के बोलै तऽ छै हेबे ले ने हमे जाइ छियौ ई अपन जे मन दो काट दे मार दिबै छै हमरा मतलब नहि छौ नहि छौ नहि हाँ, छौ तो जो हमरा हम मतलब। देखै जाइ देखी ले हमी जाइ छियौ ले काट मार हमरा ओहिसँ मतलब नहि छौ ले भाग दिमाग खराब तोर कही तो तोर बात मानबो न कहियो हम आनि देबो तोरा मकई टोके कुछ आनि देबो हां हे तेरे के ठीक छै अहाँ चाहै छी नहि जेबै कहियो हम असगरे हां नहीं नहीं चाहै ठीक छी छै नहि जेबै आइंदा से नहि जेबै हाँ, मैया तऽ चाहते रहै छै बे खाली झगड़ा है खाली अहूँ के मैया के बात सुनैत रहै छियै खाली मैया कहाँ सुनै छै हम जे घर में तवन नहीं देखलियै अहाँके मैया के तऽ- मैया छलै घर में बैठल एते देर से समझाबै छी की छै हमरा पर भरोसा नहीं अहाँके हाँ? देखलियै अहाँ मार के नाम कहलियै अहाँ भागि गेलै ने बुढ़िया भागतै ने? कॉल के ओकर सोच वएह ने रहै कि एकरा मारे खोप के तब ने भागि गेलै एहन रहतै तऽ हमरा लग कहती चलू छोड़ि दिअ एकरा कहती ई बात अहाँके अहाँ सहिए एही कहलियै के ये यौ। कहलियै खाली जुल्फी बढ़ा लेने छियै आ दिमाग के कचरा करैत रहै छै लोक अपने दिमाग में एते झगड़ा भए गेलै हमरा थाहो नहि छलै हे चुप ई सब खेल मैये खेलाबै छै ने नहि सब अहाँके छियै हाँ? बात करै बात अहाँ हम तऽ 2 बनबै छियै। घंटा ओतऽ छलियै हमरा था नहि छलै जब एलियै समझाबै छी अहाँके मौके देखे गेलियै तुरंत गेल रहियै आधे घंटा भेलै गेल हम यही बात हमरा जखनी बोलती अहाँ बैठलो छलियै तखनी से बोलै छियै सुनै छियै तऽ मारे उठले तऽ अहाँ कहै छै मकई लाबल के मैये बजलकै माँ खराब कर चलू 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 अब घर चलू